हम कंचन झा समस्त मैथिलीवासीके हार्दिक अभिनन्दन करै छी। आओर आइ अहाँ सबके हम पूजाक आरम्भ कोना करी तकर बारेमे बतबै छी। एहिसँ पहिने पूजाक ओरियान बतेने छलहुँ आ सामग्री बतेने छलहुँ, तऽ सुनू। पञ्चमी दिन सबसँ पहिने कन्या नहा सुना कऽ जतऽ पूजा करती ओतऽ अपन आसन ग्रहण कऽ लेती आओर सबसँ पहिने गौरीक पूजा करती। गौरीक पूजामे फूल, अक्षत, चन्दन आओर नैवेद्य दऽ कऽ जेना करै छै से कऽ लेती। ओकर बाद कलशक पूजा एहि तरहे हेतनि। विषहाराक पूजा हेतनि। विषहाराक पूजामे विशेष रहतनि जे हिनका लावा दूध सेहो देल जेतनि। वैश्विक पूजा हेतनि। तहन चनाइ नागक पूजा हेतनि, कुष्मावतीक पूजा हेतनि, पिङ्गलाक पूजा हेतनि, लिली नागक पूजा सेहो करती, सतभागिनी सहित गोसाउनी नागक पूजा करती, साठिक पूजा करती। आओर पूजा केलाके बाद ई 5टा बिन्नी होइत अछि से पढ़ती। तऽ बिन्नी एहि तरहे अछि, सुनबै छी पहिल बिन्नी हम अहाँ सबके। जहियासँ भेल मन मनारे, बिसहरि खसली शम्भु बरारे, कानैत गौरा फोड़ैत डाह, हे दाइ बिसहरि राखू ना। आब तू लेती पाँचो बहिनी, सकल शरीर घामि गेल बिन्नी। बिन्नी हे विश्वकर्मा देलनि, देव दोतल के देखा देलनि, शामिल बाइल हरे परेखी, बीन गुणयति कहब विशेषी। आँतर आँतर लागल मोती, मुक्ता गाछ पाट के थोपी, चारि कंचन चारि सामिक बरना, से देख माँ हे आदित्य भूलना, से देख माई हे मालिन भूलना। डाँट लाग गरुड़ के बाला, सोने बान्ह बान्ह करोड़ा, रूपे बनलहुँ गजमत माला। जे बिनै तन बिनै साड़ी, गहा गुहि पलटा दे नारी। अन्हरा पावे नयन संपूता, कोढ़िया पावे निर्मल काया, बाँझी नारी पावे पूता, जे ई बिन्ने सुने चीता। अंधन लक्ष्मी बढ़े बीत, जे ई बिन्नी सुने मन लाग। तकर वंश नहि हो विष दोष, तकर पुरुष चले लक्ष्य कोश। जँ एहि बिन्नीक लागे बसात, विष दोष नहि आबे पास। आब दोसर बिन्नी सुनू। गोसाउन दान बड़ी सोहाग बड़ी सुन्दर बड़ी आधा साउन, जगत गोसाउन मधस्थ राजाक बेटी, युगे कुमरक बहिन, मधु मधु महानाग श्रीनाग, नाग श्रीदाय के पाँचो पुत्र कोखि धरि, नाहर परतार बरसी बियाह, मद्र मणिका धर हर, ढाई गोसाउन सन भाग, लिल्ली सन सोहाग पबनैतिन के होइन। तेसर बिन्नी सुनू। गोसाउन दाइके एक ढक छियनि, पुरबा पछुआ बसात छियनि, कोखिलाक साथ छियनि, भमराक लाज छियनि, मेघम्बर सन छाती छियनि, मुक्तावला पाती छियनि। चौथा बिन्नीके सुनू। बिन्नी बुनल झाड़ी कोन, बिन्नी उठल पहिल कोन, बिन्नी बुनल झाड़ी कोन, बिन्नी उठल दोसर कोन, बिन्नी बुनल झाड़ी कोन, बिन्नी उठल तेसर कोन, बिन्नी बुनल झाड़ी कोन, बिन्नी उठल चारिम कोन, बिन्नी बुनल झाड़ी कोन, बिन्नी उठल पाँचम कोन। चारू कोना रुन्ना टुन्ना भेल सम्पूर्णा। गौरा दाइके पाँचो बेटिया, भल भाइ शंकर हमही जियाओल गौरी दाइके बेटी। पाँचम बिन्नी सुनू। दीप दीपहारा जाथु धारा, मोती मानक भरोत भारा, नाग बढ़ोत नागिन बढ़ोत, पाँचो बहिनी बिसहरि बढ़ोत, बाल बसंत भैया बढ़ोत, दाढ़ी खाड़ी मौसी बढ़ोत, आशा बड़ी पीसी बढ़ोत, बासुकी राजा नाग बढ़ोत, बासुकीन माय बढ़ोत, खोना मोना मामा बढ़ोत। राही शब्द ले सूती, काँसा शब्द ले उठी, होइत प्रात सोना कटोरामे दूध भात खाय, साँझ सूती प्रात उठी, पटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्रह्माक देल कोदारि, विष्णुक चाँचल बाट, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा, ताहि बाट औता ईश्वर महादेव, पड़ल गरुड़ के ठाट, आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़। कन्या ई पाँचोके बिन्नीके 3 बेर सुनलाक बाद जेना पहिल दिनक पहिल कथा सुनती, एना 13 दिन भिन्न भिन्न कथा होइ छै से सुनि लेती। आओर ई सुनलाके बाद अन्तमे जे कथा खतम भऽ जेतनि सब दिन, तऽ पहिले ई पाँचो बिन्नी आ कथा सब दिन दोसर दोसर हेतनि, आओर ओकर बाद ई पाँचो बिन्नी होइए जे सुनबै छी। पुरैनिक पत्ता झिलमिल लत्ता, ताहि चढ़ि बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खोइचा पान, बिसहरि करती शुभ कल्याण। ई पढ़ि पूजित देवता सबके प्रणाम कऽ कऽ बिन्नीक पोटरी जे हाथमे लेने कथा सुनली ओकरा कलश पर राखि देथिन आओर अपन कुल देवता सबके प्रणाम करती। तखन जतेक श्रेष्ठ छथिन हुनका सबके प्रणाम करती आओर ओकर बाद अपन पूजावला साड़ी बदलि लेती, जे नॉर्मल साड़ी हेतनि तकरा जे सब दिन पहिरै छथि ओ पहिर लेती। आओर एहि तरहे अपन फेर सब दिन अहिना करती आ सब दिनके कथा अलग अलग छै।